नमस्कार, हम शिवेश झा, अहाँ सब देख रहल छी समाचार मिथिला। आइ हमरा सबके सोझाँ आयल छथि अजीत आजाद जी। अजीत आजाद जे एकटा पत्रकार, साहित्यकार आ एकटा नीक प्रकाशन हाउस सेहो चला रहल छथि, जाहिसँ मिथिलाञ्चलके मैथिलीके बहुत रास नव लेखक भेटलैए। आउ एहि विषय पर हुनकासँ किछु बातचीत करी। स्वागत अछि भैया अपनेके समाचार मिथिला। जी नमस्कार, सब गोटेके हम प्रणाम करै छी। कोना केना अहाँके माइंडमे आयल कि एकटा नौकरी छोड़ि कऽ, पत्रकारिता छोड़ि कऽ साहित्यमे तऽ एबे केलियै अहाँ, तकर बाद प्रकाशन हाउस केना? असलमे छै कि जे पत्रकारिता तऽ से एकटा यात्रा छियै, ओ तऽ चलिए रहल छै। अपना लागल कि जे दिल्लीमे से दोसर हाउसके लेल काज करब, पटनामे या अन्य जगह दोसर हाउसके लेल काज करब आओर से दोसर भाषामे काज करब, तऽ से किया नहि से हम अपना भाषामे काज करी। लेखक रूपमे परिचिति मोटा मोटी बनि रहल छल। ओहि क्रममे ई आयल जे पत्रकारितामे मैथिली पत्रकारिताके से भविष्यके तलाश कयल जाय। संजोगसँ सौभाग्य मिथिला टी वी चैनल एलै, ओहिमे किछु दिन काज केलियै। तकर बाद मिथिला आवाज एलै तऽ ओहिमे फेर ओकर एस्टेब्लिशमेंटसँ लऽ कऽ ओकर काज सब भेलै। लेकिन दुनू एकटा से घटना एहन सन घटलै जे दुनू नहि चलि सकलै, बन्द भऽ गेलै। बीच बीचमे से मैथिलीके पत्रिका सब जे बहार होइत रहै तऽ ओहिमे से काज केलियै, ओहिमे लेख सब, लेकिन से लागल कि जे मैथिली पत्रिका सबके जे छै द्वैमासिक छै कि त्रैमासिक छै, तऽ ओहि सबसँ से अछो नहि होइत रहै, सन्तुष्टि नहि होइत रहै। तऽ ओहि क्रममे से हमरा दिमागमे ई आयल छलै जे किया नहि से ग्राउंड जीरो पर, ग्रास रूट पर जाके अपन भाषाके लेल से काज करी। तऽ दिल्लीके जे अपन जे छलै जे ओतऽ जे स्थापित जकाँ भऽ गेल रही पत्रकारितामे, तऽ ओतऽसँ पटना अयलहुँ। पटनामे फेर अपन जगहके निश्चित केलहुँ। तकर बाद फेर दरभंगा अयलहुँ। ओहि क्रममे दिमागमे आयल जे हमरा मधुबनीमे, चूँकि मधुबनीमे जे छै से ने पत्रकारिताके आओर ने साहित्यके ओहि रूपसँ जगजियार नहि छलैए जे, तऽ हमरा लागल जे ई सही जगह छै, एतऽ शून्यसँ शिखर तकके यात्रा कयल जा सकै छै। हालाँकि एतऽ ई जरूर कहब जे मधुबनीमे एकदमसँ शून्य जकाँ स्थिति रहै से बात नहि छै। एतऽ किछु किछु काज सब होइत रहलै, लेकिन ओहि काज सबके जे छै एकटा जे मने से परिचिति बनब कि एकटा ओकर जे छै से लोक ओकर से मोजर देब से नहि छलैए। तऽ हमरा लेल जे एकटा से ई रहै जे ई मधुबनी एकटा एहन जगह छै जतऽसँ भारतीय मिथिला आओर नेपालीय मिथिला ई दुनूके बीचमे ई जगह छै, आओर एतऽ हमर अपन गाम सेहो अछि बगलमे, तऽ एतऽ से जगह बनायल जा सकै छै, एतऽसँ काज शुरू कयल जा सकै छै। तऽ नवारम्भके स्थापना तऽ 8मे भऽ गेल रहै, ओहिमे किछु किछु काज सब होइत रहै। ओ तऽ ओहिमे से ई आयल जे मैथिलीमे काज हुए, मैथिलीमे से एकटा से उद्योग स्थापित हुए आओर मैथिलीमे तमीजसँ मने मने एकटा व्यवस्थित तरीका से एकटा काज शुरू हुए, जाहिमे दोसरोके रोजगार होइ आओर अपनो सन्तुष्टि हुए। तऽ ओहि निमित्ते ई नवारम्भ मतलब न्यू स्टार्ट से शुरू भेलै। आओर मधुबनीमे जे एलियै तऽ एकटा से स्टाफसँ शुरू भेलै आओर आइ 10-12 टा स्टाफ छै, तऽ से लागैए जे कि जे सही दिशामे छै। शिवेश जी, एहि क्रममे एकटा बात इहो कहऽ चाहब जे कन्याकुमारीसँ लए कऽ कश्मीर तक यदि मैथिलीके प्रोफेसर या आकाशवाणीमे जे मैथिलीके कम्पियर छथि तिनका यदि छोड़ि देल जाय तऽ मैथिलीके नामपर मात्र एकटा उद्योग छै सम्पूर्ण भारतमे। नेपालके स्थिति कने अलग छै, किया तऽ ओतऽ कने एफ एम सब छै मैथिलीके, तऽ ओतऽ किछु अर्जन होइ छै ओहि रूपमे। लेकिन भारतमे जे छै से मात्र नवारम्भ छै जे सरकारी बिना कोनो अनुदानके अर्जित कऽ रहल छै किछु लोकके रोजगार आओर रोजगार दऽ रहल छै। तऽ मैथिलीके नाम पर मात्र एकटा उद्योग छै। तऽ ताहि रूपमे से आ एतुका लेखक सब आ एतुका समाज सब सेहो एक हमरा मदद केलनि हँ, तैँ ई सम्भव भेलैए। 2008 मे जहन एलियै अहाँ नवारम्भ के लऽ कऽ तऽ कतेक मुश्किल भेलै ई शुरुआत? मुश्किल तऽ छलैहे 8 ईस्वीमे आओर एखनो 21 ईस्वीमे ई मुश्किल तऽ मैथिलीमे किताब नहि अबै छलै, हमरा जहाँ तक ज्ञान अइ मैथिलीमे गिनल चुनल किताब अबै छलै, लेकिन नवारम्भ के एलाके बाद बहुत किताब आबऽ लगलै आओर बहुत लेखक एहन छलथि हेँ जे सोझा एलखिन हेँ, चाहे ओ युवा वर्ग होइ या फिर पुरान लेखक होइ, बहुत केओ आगू एलखिन। हँ, सही बात छै। अहाँ जयकान्त बाबूके से जहन प्रधानमंत्रीके सोझाँ, तत्कालीन प्रधानमंत्री नेहरू जीके सोझाँमे पुस्तक प्रदर्शनी लागल रहै, तऽ ओहि समयमे बहुत किताब नहि रहै मैथिलीमे, लेकिन ओ जयकान्त बाबूके से एहि अवसरपर हम मोन पाड़ै छी जे ओ तैयो किताब सबके जुटाके केलखिन। साहित्य अकादमीमे मैथिली एलै, अहाँके पता है जे 3 बेर साहित्य अकादमी मैथिलीके नहि भेटलै, कारण जे किताब नहि रहै। किताबके लेल कमसँ कम जे छै जे मने ई नहि छै जे एक किताब छै तऽ एक किताबके भेट जेतै, ओ कोरम चाही ने, 5टा 7टा किताब तऽ चाही, तऽ 5-7टा किताब तक नहि होइ छलै साहित्यमे, ई छलैए। तऽ बादमे जखन हमसब जहन 8 ईस्वीमे शुरू केलियै तहू समयमे बहुत नीक स्थिति नहि रहै। ओहि समयमे सालाना प्रोडक्शन जे छलै मैथिली किताबके ओ 25 से 30 छलैए सालमे। एखुनका की स्थिति छै? आइ तऽ 300 के आसपास छै। एखन नवारम्भ एखन तक में कते किताब छापि चुकल छै? देखियौ, किताब तऽ हम मने से 1000 के संख्यामे छियै, लेकिन एहिमे ई छै जे मैथिलीके खास कए कऽ तऽ ओ 700 किताब छै। कतेक नव राइटर एलखिन नवारम्भ एला के बाद? कतेक नव राइटर एलखिन हैं जिनकर किताब पहिल बेर छपल हन अपन जीवन में? एहन लेखक 150 लेखक छथिन जे जिनकर से पहिलुक किताब से नवारम्भसँ छपलै, ई 150 लेखक छथिन आओर ई क्रम एखनो चलिए रहल छै। ओहिमे किछु एहनो लेखक छथिन जे मने से हम बुझियौ जे हमरा सबके जन्मसँ पहिनेसँ लिख कऽ रखने छलखिन, छपल नहि रहै, नहि छपल छै, किया तऽ हुनका से नीक ई प्लेटफॉर्म अबूह नहि भेटल छलै। नहि, अबूह लगै छलै जे केना छपै छै, की होइ छै। तऽ ओ जखन नवारम्भ एलै आओर जहन बुझलखिन लोक तऽ एतऽ से ओ आत्मीयतासँ अबै छथिन, हुनकर की समस्या छै ओहि समस्याके समाधान होइ छै। मुख्य रूपसँ जे छै से आर्थिक मोर्चा पर लेखक सबके कनि दिक्कत होइ दिक्कत छै, होइ छै। तऽ से आर्थिक जे समाधान छै से ओकरा यत्न करै छियै जे ओ लेखक पर बेसी जड़ब नहि पड़ै, छपाइके जे क्वालिटीसँ समझौता नहि होइ आओर बेसी महग किताब नहि छपै, तऽ ई एकटा से ध्यानमे रहैए। आ ओहो जे जे पाइ देबाक जे सिस्टम छै तहूमे ध्यान रखै छियै जे ओ लेखक सुविधा के होइन के हुनका। सुविधा केना छनि, किस्तमे दऽ सकै छथि आ कि एकमुश्त दऽ सकै छथि आ कि ओ कते साल बाद दऽ सकै छथि, कते महीना बाद दऽ सकै छथि। विभिन्न तरहक सुविधा छै नवारम्भ। हँ, जे नवारम्भ में भैया हमरा जहाँ तक अथी है जे साहित्य एकेडमी अवार्ड सहित बहुत विभिन्न तरह के सब अवार्ड सेहो भेटलै नवारम्भ के। ई जे भेटला के बाद अहाँके जे डिसीजन रहै दिल्ली से आबि कऽ एकटा पब्लिकेशन हाउस स्टार्ट केनाइ आ ओकरा एहि रूप में एतेक साहित्य एकेडमी तक अननाइ, कतेक ज्यादा स्ट्रगल छलैया और की सोचि रहल छी एहि विषय में, कतऽ तक लऽ जायल जा देखियौ, सकैए? किताब जहन एतै तऽ स्वाभाविक छै जे बहुत रास दुआरि खुजतै। अहाँके नवारम्भसँ प्रकाशित किताब काल्हियो खन शिक्षा मंत्री के हाथमे रहै, भारतीय शिक्षा भारत के शिक्षा मंत्री निशंक जी के हाथमे, पूर्णा सतघरबामे बैसल बुद्धिनाथ जी के किताब रहै। ओहिसँ पहिले जे छै से राष्ट्रपति पुरस्कार जे छै भारतमे माइक्रो फाइनेंस प्रवीण भारद्वाज जी के किताब, ओकरा राष्ट्रपति पुरस्कार भेटलै प्रणब मुखर्जी के हाथसँ। हँ, तऽ राष्ट्रपति तक गेल छै। साहित्य अकादमीके जे मामला छै तऽ 2टा मूल पुरस्कार साहित्य अकादमीके भेटलै हँ नवारम्भसँ प्रकाशित, श्याम दरिहरे जीके आओर मनीष अरविंद जीके। युवा सबके जे छै सेहो साहित्य अकादमी जे भेटलै हँ युवा पुरस्कार साहित्य अकादमी द्वारा, तऽ ओहिमे नारायण झा छथि, अरुणाभ सौरभ छथि, तकर बाद चंदन कुमार झा छथि, ई सब छथि। अन्य जे पुरस्कार सब छै जे मने कहि सकै छी जे संस्था सब द्वारा, लेकिन ओ महत्वपूर्ण पुरस्कार सब छै, तऽ सेहो जे छै से लगातार से भेट रहल। हाल फिलहाल में मैसाम मैसाम आनंद सन्नी के। हँ, मैसाम से से कहि सकै छी जे चंदन कुमार झा के भेटल छलै, नवारम्भसँ प्रकाशित भेल छनि। कामिनीके भेटल छनि तऽ ओ नवारम्भसँ छलैए। एहिबेर अक्षयके भेटलनि हेँ, तऽ ई से मैसाम छै। कीर्ति नारायण मिश्र पुरस्कार होय आ कि ज्योत्सना सम्मान होय आ कि अन्य बहुत रास सम्मान सब छै। एखने नवहस्ताक्षर सम्मान भेटलैए, मधुबनीसँ भेटै छै मैथिली साहित्यिक एवं सांस्कृतिक समिति द्वारा, तऽ ओहिमे रामकृष्ण परार्थी जीके भेटलनि हेँ। तऽ पुरस्कार तऽ किताब छपतै तऽ जाहिर सी बात छै जे अहाँके जे फाइनलमे 5टा किताब रहै छै तऽ 4टा किताब नवारम्भसँ रहतै। तऽ ई कोनो बेसी किताब छपै छियै तऽ ई स्वाभाविक छै। पुरस्कारसँ बेसी एहि बिन्दुपर हम कहऽ चाहै छी जे पुस्तक अभियान, मैथिलीमे जे पुस्तक प्रकाशनके स्थिति रहै, दारिद्र्य रहै, वएह हम ओकरा ओकरा दूर करब, ओहिमे जे कुर्बानी छै, ओहिमे जे मने से गुड़क मारि धोकरे जनै छै। लेकिन मैथिलीमे जहन हम मैथिली ऑनर्स, ग्रेजुएशनमे जहन मैथिली ऑनर्स रखलहुँ तऽ हमरा कोर्स के टोटल किताब नहि भेटल रहै। तकर बावजूद केनाहु ने केनाहु भेलै। लेकिन आइ के स्थिति जे छै ताहिमे हर एक स्टॉल पर 2टा 4टा मैथिली किताब अहाँके भेटबे टा करत। ठीक छै से भेलै। आ दोसर पहलू इहो छै मैथिलीमे जे किताब बिकाइ नहि छलैया, एहिके लेल नवारम्भ किछु कऽ रहल छै? देखो, एखनो बहुत नीक स्थिति नहि छै, लेकिन ई कहि सकै छी जे पहिनेसँ नीक छै। आब किताब बिकाइ छै, किताब बिकाइ छै, बिकाइ छै। की छै जे जेना 300के कॉपी छपै छै तऽ कएटा किताब दोसर एडिशनमे गेलैए, तेसर एडिशनमे गेलैए, तऽ तैँ ई तऽ कहबै जे किताब बिकाइ छै। लेकिन किछु गोटेके से 5टा किताब नहि बिकेलै, इहो छै। आ नीक नीक किताब छै। तऽ एकर मतलब छै कि जे जहन हमसब गणना करै छी जे कोन किताब बेसी बिका रहलैए, कोन किताब, केहन तरहक किताबके डिमांड ज्यादा छै, तऽ ओहिमे एखन हमरा लगैए जे सबसँ बेसी नीक स्थिति जे छै से नाटकके छै, उपन्यासके छै, कथाके छै, बादमे से आलोचना छै, कविता छै, एना ई क्रम छै। तऽ जखन कविता अगर ककरो छपै छै किताब तऽ ओहिमे एखन ई छै जे स्वाभाविक रूपसँ से 25सँ 50 किताब बिकाइ छै, मतलब मने नेचुरल, बिना कोनो दबावके। आ तकर बाद जे किताब छै ओ एखन मने से कनि कहऽ पड़ै छै, यानि ओकरा कहि सकै छियै जे से आग्रह करऽ पड़ै छै जे मने ई किताब एलैए से एकरा कीनल जाय, ई नीक किताब छै। तऽ तखन जाके से ई लगै छै जे 100 प्लस जाइ छै, 100सँ बेसी किताब बिकाइ छै। तऽ ओहिमे किछु गोटेके से दाम ऊपर भऽ जाइ छनि, किछु गोटेके घाटा लगै छै। ओकर से एकटा इहो काज छै जे ई स्थिति कोनो मैथिलिएके छै से बात नहि छै, ई हिन्दियोमे छै, ई अंग्रेजियोमे छै, अन्यो भाषामे छै। ई नहि छै जे अंग्रेजीमे, हँ, अंग्रेजी खूब बिका रहल है। नहि, ब्रांडेड लेखक, स्थापित लेखक, हुनका सबके बहुत असौकर्य नहि होइ छै। बाकी सब लेखकके सब भाषामे से दिक्कत होइ छै। हँ, आ मानि लिअ जे शिवेश जी अहाँ एखन आबि रहल छी तऽ अहाँके किताब शुरूमे भऽ सकैए जे कम भेट बिकाय, लेकिन 2 साल बाद जहन अहाँके से लोक बुझै छै, चिन्है छै, तऽ किताब बिकाइ छै। तऽ ई छै, तऽ ई हिन्दियोमे छै, बंगलोमे छै, मराठियोमे छै। ई कोनो ई नहि छै जे मैथिली बहुत खराब छै। साहित्य कम बिकाइ छै। गैर साहित्य, साहित्यक लबादामे अखनो अहाँके स्टेशन पर अहाँके वेद प्रकाश शर्मा आ कुशवाहा कान्त आओर गुलशन नंदा अहाँके भेटत। उपन्यास छियै हुनका सबके पॉकेट बुक्स, ओ भेटत, ओ बिकाइ छै। अहाँके नहि बिकायत तऽ नहि, किया तऽ अहाँ साहित्य लिखै छियै। आब रहलै जे साहित्यमे दू तरहके एखन डिस्कोर्स चलि रहल छै, जे जनताके लेल जे लिखबाक छै तऽ से केहन हेबाक चाही, आ कि अपन सन्तुष्टिके लेल साहित्यके जे मूल उत्स छै ताहिके लेल लिखबाक चाही, तऽ ओकर पाठक नहि भेटत। तऽ ई दुनू तरहक बात चलि रहल छै। चेतन भगत ओहि बीचमे से आयल छथिन, अमीश त्रिपाठी सब, ई सब साहित्यके लेल नहि कऽ रहल छथिन, ई सब पाठकके लेल। पाठक रुचिके की छै अकॉर्डिंग अपन लिखै। हँ, ई रुचि की छै, नया नया लड़का सब, नव जेनरेशनके की दिक्कत छै, की रुचि छै, ओहि हिसाबसँ ओ सब लिखनाइ शुरू केलकै। हुनका सबके बाजार भेट गेलै। आब हुनका सबके 5 करोड़ 10 करोड़ एडवांसे दऽ दै छै प्रकाशक लिखै लए। मैथिलियोमे ई स्थिति सम्भव छै यदि अहाँ एहि तरहसँ से करबै जे हम मैथिलीमे जे हमर रीडर्स के ई इच्छा छै, ओहि हिसाबसँ अहाँ कऽ देबै तऽ मैथिलियोमे बिकेलैए, बिकाइ छै। पॉपुलर लिटरेचर सबठाम बिकाइ छै। बिकाइ छै। लेकिन आब अहाँ ई जे चाहबै जे भाषा विज्ञानके किताब अहाँ लिखलियै ओहो पॉपुलर होय, से सम्भव नहि छै। अहाँ से मुक्तिबोधके स्टाइलमे मैथिलीमे कविता लिखलियै सेहो बिकाय तुरत्ते, तऽ से एखन ओ स्थिति नहि एलैए। एहन पाठक लेकिन एखन नहि छै। लेकिन ओ मानस तैयार भऽ रहलैए। पहिले तऽ लेखके नहि छलै ने अहाँ लग, लेखक जे छलै से मने घरमे छलाह। आइ हम कहि सकै छी मैथिलीमे 300सँ ज्यादा सक्रिय लेखक छथिन जे बहरा केलखिन हँ। हँ, मने 6 पीढ़ी एक संगे आइ मैथिलीमे लिख रहलै हँ, गोविन्द झा से गुंजन श्री तक। हँ, तऽ ई ई जे 6 पीढ़ी छै एक संगे लिखब, तऽ ओ ई पहिलुक बेर एना भेलैए। पत्रिका के की हाल छै भाई? किछु दिन पहिने एहन रहे जाहि टाइम में किताब पब्लिश नहि होय बेसी, ताहि समय में देखी जे पत्रिका खूब रहे मैथिली में, लेकिन आइ जे छै से गिनल चुनल पत्रिका छै। तहियो गिनले चुनल पत्रिका रहे, आइयो गिनले चुनल छै। पहिने की रहे जे मने से ई रहे जे लोकके जे पत्रिकाके राज्याश्रय प्राप्त रहे, मिथिला मिहिरके से ओहि तरहसँ महाराज जीके से रहनि सहयोग आर्थिक, तऽ ओ पत्रिका चललै किछु दिन। लेकिन धीरे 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 की भेलै जे तहन बीच बीचमे पत्रिका सब निकलैत रहलै, बन्दो भेलै बहुत। बहुत एतऽ मैथिलीमे छै पत्रिका शुरुए होइ छै बन्द होइ लेल। हँ, 2 अंक 4 अंक निकलै छै, 10 अंक निकलल, ओहिमे समय साल चललै जे 10-12 साल निकलि गेलै कंटिन्यू। ओहिमे मिथिला दर्शन निकलि गेलै तऽ से बहुत दिन चललै, एखनो चलि रहल छै कंटिन्यूटीमे। अंतिको किछु दिन चललै, लेकिन बेसी पत्रिकाके इएह स्थिति छै। यदि अहाँ मिथिला मिहिर आओर वैदेहीके से छोड़ि दै छियै तऽ पत्रिका सब कमे कमे दिन चललै, लेकिन लगातार निकलैत रहलैए, होइत रहलैए। आइ तऽ ई छै जे मैथिली पत्रिका नहि भले ही निकलि रहल होय, लेकिन मैथिली तऽ यूट्यूब मोडमे से सक्रिय काज कऽ रहल। खूब काज, मने सोशल साइट्स तऽ मैथिली पत्रकारितेके छियै। ई जर्नलिज्मके जमाना छै आओर मैथिली जे छै एतऽ से बिहारके जे अन्य भाषाके जे पत्रकारिता छै ताहिमे तऽ आगू अछिए, भारतोके बहुत रास पत्रकारिताके जे भाषा, विभिन्न भाषाके पत्रकारिता छै ताहिमे अग्रिम मोर्चा पर अछि। आइ ई जर्नलिज्म मैथिलीके ई जे पत्रकारिता से ज्यादा सक्रिय अछि आओर मजबूत स्थितिमे अछि। हँ, ई बात जरूर छै जे कने एकरा से सरकारी सहायता भेट जेतै, कनि एकरा विज्ञापन भेट जेतै, एतुका मंत्री कि विधायक कि सांसद सब यदि से भारत सरकार पर कि बिहार सरकार पर फोर्स करितथिन तऽ जे हिस्सेदारी छै हिंदी के या अंग्रेजी के, से मैथिलियो मैथिलियो भऽ पत्रकारिता। सकैए। अहाँके देखियौ, भारत सरकारके 2000 करोड़ रुपैआके फंड छै विज्ञापनके मदमे। कतेकके छै? 2000 करोड़। 2000 करोड़ रुपैआ। आ एहि 2000 स्टेट करोड़ के अलग। हँ, एहि भारत सरकारके कहि रहल छी। एखन ई 2000 करोड़ रुपैआके विज्ञापनके कारणे ने सब चैनल बिका गेलैए जे अहाँके हम 200 करोड़के विज्ञापन दऽ देब, अहाँ हमर गुणगान करू। बस, बस। अहाँ 50 करोड़ अहाँके देब, अहाँके 100 करोड़ देब, अहाँके 500 करोड़ देब। व्यूअरशिप के अकॉर्डिंग अपन। हँ, ओ जे छै सरकार ओकरा विज्ञापन देलकै तऽ यानी चैनलके खरीद लेलकै, तऽ चैनल खरीद लै तऽ सरकारके यशगान करै छै। आइ की भेलै तऽ ओ किछुए चैनलके भेट रहलैए, जाहिमे कि ओहिमे मैथिली पत्रकारिताके हिस्सेदारी नहि छै कि। जरूर। अगर आइ अहाँ हमरा से व्यूअरशिपके हिसाबसँ मानि लिअ हमर सब्सक्राइबरके संख्या 10,000 अछि या 5,000 अछि, तऽ हमरा अहाँ 10,000 टाका दिअ ने। यदि हुनका ओकरा 10 लाख छै तऽ ओकरा अहाँ 10 लाख टाका दै छियै, तऽ हमरा हमरा जे छै, हमरा 5,000 यऽ तऽ हमरा 5,000 भेटक चाही। एहन नियामक तऽ बनक चाही, कंट्रोल तऽ एहन हेबाक चाही। लेकिन की छै जे अहाँ दऽ रहल छी तऽ एके घरानाके या एके जे किछु लोक छै तकरा दऽ रहल यऽ। मैथिली की भोजपुरी की मगही की संथाली की अन्य राजस्थानी, ओकरो हिस्सेदारी छै। जरूर। हँ, ओकरो हिस्सेदारी छै। तऽ पत्रकारितामे जाबत तक सरकारके सहायता नहि भेटतै तब तक मुश्किल छै। मुश्किल छै। तैँ पत्रिका सब बन्द भऽ जाइ छै बिहारमे। मैथिली तऽ बिहारके अन्तर्गत एकटा छै। एतऽ बिहार सरकारके जे मैथिली भाषाके प्रति एकटा जे छै से शुरुएसँ एकटा से एनार्की नहि नहि निगेटिव पक्ष रहलैए, निगेटिव पक्ष रहलैए, मने 30 सालसँ तऽ वएह छै। स्टेट गवर्नमेंट के बात, स्टेट गवर्नमेंट के मामला कहि रहल छी, चाहे नीतीश सरकार होथिन आ कि लालू सरकार छलखिन हेँ, ई दुनूके मैथिलीके प्रति नीक नजरिया नहि रहलै। तेहन विपरीत स्थितिमे एतऽ पत्रकारिता आओर साहित्यके काज भेलैए। लेकिन यदि एखनो नीतीश सरकार जे छै से एतुका पत्रिका सबके विज्ञापन देनाइ शुरू कऽ देथिन, एतऽ जे छै से ब्लॉगर सबके सुविधा, एतुका पत्रकार सबके जे जरूरत चीज छै ओकर एकटा पैनल बनायब। पहिने की होइ छलै जे बिहार विधान परिषदसँ एकटा डायरी छपैत रहै, तऽ ओहिमे सबके अहाँके पत्रकार सबके नाम आ नम्बर रहैत रहै। एम्हर ओ छपनाइ बन्द भऽ गेलै। जे जे छपबो करै छै तऽ ओहिमे जे छै से अहाँ सबके नाम नहि हैत। हँ, जे जे मने पता चलल जे ओहिमे बहुत रास एहन आदमी छै जकर जे पत्रकारे नहि छियै, आ जे पत्रकार सब रियल पत्रकार सब छै तकर सबके नाम नहि छै। से नहि होइ। मैथिली पत्रकार सबके नाम ओहिमे लिस्टिंग होइ, मैथिलीमे पत्रिका कोन कोन छै तकर लिस्टिंग होइ, ओहिपर फंड देल जाय, विज्ञापन देल जाय, सहयोग देल जाय, तखन जे छै से मैथिलीके नीक दिन एतै। हालाँकि बहुत गड्ढा सब खादि सब भरल गेलैए, भरलैए, पूरा नहि भरलै, एखन सपाट नहि बनलै। अबैवला दिनमे ईसब हेतै, ताहिमे अहाँ सब छी या बहुतो लेखक सब छथिन, तिनकर सबके बहुत रास योगदान छै। हमसब एकटा ई जरूर कऽ रहल छी जे बनियागिरीवला बात जे होइ छै जे से प्रोफेशनलिज्म तऽ रखने छियै, व्यवसायके जे प्रोफेशनलिज्म छै से तऽ राखऽ पड़तै, लेकिन ओहिमे जे एकटा होइ छै जे घेँट कट, गिरह कट, आओर एकटा जे होइ छै जे नहि एते देबै तखने अहाँके किताब छपत, ई सब चीजके स्थिति छै जे एखन 1000 के आसपास किताब छपि चुकलै या छपै वाला छै। तऽ बहुत बहुत शुभकामना नवारंभ के, और आगू एहिना किताब ज़्यादा से ज़्यादा छपैत रहे से शुभकामनाके संग हम शिवेश झा, अहाँ सब देख रहल छलहुँ हँ समाचार मिथिला। धन्यवाद।